अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। नीतीश सरकार में बिहार में स्कूली बच्चा सभक छात्रवृत्ति बढ़ा देल गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे मुख्यमंत्री बालक बालिका छात्रवृत्ति योजना साल 2013 में प्रारंभ कयल गेल छल। नीतीश सरकार शुक्र दिन बालक बालिका छात्रवृत्ति के राशि बढ़ा देलक अछि। वर्तमान आर्थिक आ सामाजिक परिवेश आ विद्यार्थी सबके स्कूली शिक्षा दिस प्रेरित करबाक उद्देश्य सँ वर्तमान वार्षिक दर में दुगुना वृद्धि कयल गेल अछि। पूर्णिया के कस्बा में वंदे भारत ट्रेन के चपेट में अयला सँ 4 लोक के मृत्यु भ गेल, जखन कि किछु लोक घायल बताओल जा रहल अछि। घायल सबके जीएमसी पठाओल गेल। अपने के जनतब दऽ दी जे जोगबनी से चलि के पाटलिपुत्र जाय वाला ई ट्रेन जखन कस्बा गुमटी लग सँ गुजरि रहल छल तखने ई हादसा भेल। मृतक सभक उम्र 18 सँ 25 साल के बीच बताओल जा रहल अछि। रेलवे पुलिस लाश के कब्जा में लऽ के जांच शुरू कऽ देलक अछि। बिहारक 243 विधानसभा सीट सभक लेल चुनाव होयबाक अछि। सब पार्टी एकर तैयारी शुरू कऽ देलक अछि। बिहार विधानसभा चुनाव के लऽ के भारत निर्वाचन आयोग के संग विभिन्न राजनीतिक दल सभक बैसार आइ शनि के आयोजित कयल जा रहल अछि। भारतीय वायुसेना प्रमुख air chief marshal Amarpreet Singh शुक्र के ऑपरेशन सिंदूर के बारे में विस्तार सँ जनतब देलनि। ओ कहला जे हम सब पाकिस्तान के ओहि स्थिति धरि पहुंचा देलहुं जाहि कारण हुनका युद्ध विरामक मांग करय पड़लनि। जखन हमर उद्देश्य पूरा भऽ गेल तखन हम सेहो शांति केर निर्णय लेने रही। ई ओ पाठ अछि जे दुनिया के हमरा सब सँ सीखबाक चाही। फोर्ड केर भारतीय महिला weight lifter Mirabai Chanu world weight lifting championship केर 48 किलोग्राम वर्ग में देश के सिल्वर मेडल जितौलनि अछि। अपने के जनतब दऽ दी जे ई एहि प्रतिष्ठित प्रतियोगिता में मीराबाई चानू के तेसर मेडल अछि। भारतीय रिजर्व बैंक केर नव दिशा निर्देशक अनुसार 4 अक्टूबर सँ सब बैंक के एक दिन के भीतर चेक क्लियर करय पड़त। एहि सँ चेकक भुगतान में तेजी आ आसानी भ जायत। फिलहाल चेक के क्लियर करबा में 1 सँ 2 दिन के समय लगैत अछि। अमेरिका के संग जारी टैरिफ विवादक बीच रूसक राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन भारतक संबंध में एगो महत्वपूर्ण बयान देलनि। पुतिन भारत केर मास्को के संग तेल व्यापार जारी रखे के फैसला के समर्थन केलनि। संगहि ओ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के प्रशंसा करैत आ अमेरिका के फटकारैत कहलनि जे रूस सँ तेल आयात रोकबाक लेल हुनका पर दबाव बनेबाक कोशिश कयल गेल। भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता आ राज्यसभा सदस्य सुधांशु त्रिवेदी शुक्र दिन कांग्रेस नेता राहुल गांधी पर विदेशी मंच पर भारतक छवि के खराब करबाक आरोप लगौलनि। नई दिल्ली में एकटा प्रेस कॉन्फ्रेंस में ओ कहलनि जे राहुल गांधी एक बेर फेर विदेशी धरती पर भारत विरोधी बयान देलनि अछि, जाहि सँ विदेश में भारतक छवि कलंकित भेल अछि। मधुबनी के राजनगर में श्री श्री 108 नवयुवक रावण वध समिति गांधी चौक राजनगर द्वारा पब्लिक पुस्तकालय प्रांगण में रावण वध कार्यक्रमक आयोजन कयल गेल। एहि कार्यक्रम में हजारों के संख्या में जुटल भीड़ के बीच रावणक ई पुतला दहन कार्यक्रम आयोजित भेल। विवाह के बाद मनाए जाय वाला प्रमुख पावनि त्योहार में कोजागरा सेहो शामिल अछि। मिथिलांचलक प्रसिद्ध कोजागरा उत्सव 12हम सदी में लिखित धर्मशास्त्र में वर्णित अछि, तें एकरा अति प्राचीन आ प्रासंगिक मानल जाइत अछि। अपने के जनतब दऽ दी जे आश्विन पूर्णिमा के कोजागरा उत्सव मनेबाक विधान अछि आ प्राचीन काल में कोजागरा लक्ष्मी पूजा के रूप में मनाओल जाइत छल। बेनीपुर के नवादा गांव में अवस्थित प्रसिद्ध मां जगदम्बा धाम परिसर में विजयादशमी के अवसर पर शस्त्र पूजन कार्यक्रम अवनीश शिवम आ प्रकाश झा के संयुक्त तत्वावधान में कयल गेल। एहि दौरान सबसँ पहिने मां दुर्गा के पूजा अर्चना कयल गेल, तत्पश्चात प्रभु राम आ भारत माता के चित्र पर माल्यार्पण कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली